मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ एकटा विशिष्ट नाम छथि। हिनकर जे भी रचना ई लिखने छथि, बहुत सारा बहुत रचना संग्रह सबमे छपल छनि आ हिनकर रचना संग्रह सब जे छै से बहुत कम दाममे उपलब्ध छै। तऽ अखन कथा साहित्यमे हिनकर एकटा दीर्घ कथा राखि रहल छी हम अपना चैनलपर मैथिलीक सिनेहीपर, मोम जकाँ बर्फ जकाँ। ओकर अन्तिम कड़ी 5 गो एपिसोड रखलहुँ हँ, आइ छठा एपिसोड हम राखि रहल छी। आग्रह इएह जे सम्पूर्ण रचना सुनब आ सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब, जहिना पहिले करेलहुँ। तऽ बेस लेल जाउ ई छठम कड़ी, अन्तिम कड़ी, मोम जकाँ बर्फ जकाँ। 4-5 महीना कोना बीत गेल तकर पता नहि चलल। काल्हिए अहमदाबादसँ पटना अयलहुँ अछि। होस्टलमे माधवजीकेँ नहि देखलियनि। एक गोटेसँ पुछलियनि जे कहब कोनो कोनो खबरि माधवजीके? ओ कहलनि माधवजी तऽ परसुए सासुर गेलाह अछि, बेटीके नामकरण छनि। हम कहलियनि जे बेटी भेलनि अछि की? ओ आश्चर्य प्रकट प्रकट करैत कहलनि तऽ अहाँके नहि बुझल अछि? केस गड़बड़ा गेल रहै, दरभंगा लऽ कऽ जाय पड़लनि, ऑपरेशन कए कऽ बच्चा भेलनि। गामसँ एना बहुत दिन भऽ गेल छल, गाम विदा भऽ गेलहुँ। 10 दिन गाममे एम्हरे ओम्हरे लागि गेल। संजोगवश मधुबनी जयबाक अवसर भेटल। सोचलहुँ जे माधवजी तऽ सासुरेमे हेताह, कने देख लेबाक चाही जे कोना रहैत छथि। मधुबनी स्टेशन पर रेलसँ हम आ एकटा सुन्नरि युवती सङ्गहि उतरल रही। मने-मन सोचैत रही जे ई जयनगर दिस बढ़त तऽ हमहूँ टिकट एक्सटेंड करबा लेब। तेँ ओ उतर तेँ ओ उतरल तऽ हमहूँ उतरलहुँ। माधवजीक पत्नी एहने हेथिन, कल्पना केलहुँ। ओकील साहेबक डेरा दिस बढ़ल जाइ छलहुँ कि आ सोचने जाइ छलहुँ जे आखिर बयसे कतेक हेतनि? 74मे बिआह भेल रहनि तऽ 16 वर्षक रहथिन, आब 18 वर्षके भेल हेथिन। हम तऽ कोनो साहित्यिक आदमी नहि छी, मुदा लागल जे सुन्दरीके सम्पर्कमे हमरो कल्पना जागऽ लागल अछि। हम जे पहुँचब कि माधवजी आह्लादक संग बैसेता, फेर पत्नीके बजौथिन, पत्नी पर्दा लग ठाढ़ि भऽ कऽ थकमकाय लगथिन, तखन माधवजी कहथिन, अरे हिनका सभके कोन लाज, हिनका हमरामे कोनो अन्तर अछि? तखन हम चुटकी लेबनि जे अन्तर तऽ एके रातिमे बुझना जायत आ तखन हँसैत चन्द्रमुखी पर्दा उठबैत आस्ते आस्ते घरमे अयती। हम स्वागत स्वागतमे उठि कऽ ठाढ़ भऽ जायब, तखन ओ हमर बाँहि पर दुनू हाथ रखैत कहती, अरे उठलहुँ किएक, बैसू, बैसू ने। मधुर स्पर्शसँ हमर सम्पूर्ण शरीर झनझना उठत। हम माधवजी लगमे खाट पर बैसि रहब आ कुर्सी पर ओ बैसि रहती। तखन हम सोचऽ लागब कि बजबाक चाही। एतबेमे हुनक सम्पूर्ण शरीर देखना जायत। हरियरका फूलदार डिजाइनदार साड़ी आ उन्नत उरोजकेँ नुकयबाक चेष्टा करैत लाल पर ब्लू रंगक बूटा कयल ब्लाउज, पैघ-पैघ आँखि, आँखिमे कविता, घसल-घसल बाँहि, लाली लेने गाल, अंगुरी पर ठोर पर। कने पोज बदलती कि सभटा केशराशि आगाँ चल अयतनि, जाहिमे एकटा लट हाथमे लऽ लेती, फेर अंगुरीसँ नचबऽ लगती। तखन हमरा दिस प्रेमपूर्व प्रेमपूर्ण आँखिसँ तकैत कहती जे हँ, कोना मोन पड़लहुँ अहाँके। हमर ई चेतना लुप्त भऽ गेल रहत। सम्हरैत माधवजी दिस बाजब, माधवजी सत्ते अहाँ बड़ भाग्यवान छी। माधवजी हँसऽ लगता, ओ बजती आ हम नहि। हमरा हुनका दिस चाहियो कऽ ताकल नहि होयत। हमरा अपना पर तामस भऽ आयल। देवाल दिस ताकैत कहबनि जे हँ, अहूँ, अहूँ भाग्यशाली भाग्य भाग्यशा भाग्यवती छी। माधवजी बजता, खाली गप्पे, किछु जलखै नहि करेबनि? ओ उठऽ लगती। हमरा हुनकर बैसले रहब नीक लागत। हम कहऽ चाहबनि, ओ ओ सभ तऽ हेबे करतै, कथी लए हरान करै छियनि? मुदा हमरा बाजल नहि होयत। ओ उठि कऽ भीतर चल जेती। किछु कालमे खोआ, रसगुल्ला आ दालमोट एक-एक प्लेट हमरा आ माधवजीक आगाँमे राखि देती। कहबनि, आ अहाँ अहाँ कहाँ लेलहुँ? ताहिपर ओ बदमाशीसँ हँसैत कहती, स्त्री सभकेँ थोड़े भूख लगैत छै की? हम नहि मानबनि, कहबनि जे संग देबऽ पड़त। हे, एहीमे लिअ। हम एकटा रसगुल्ला हाथमे बढ़ा कऽ देबऽ लगबनि, मुदा ओ हाथ छीपि लेती। छीपि नहि लेती, पीठ दिस लऽ जेती आ तखन मुँह आगाँ करैत कहती, मुँहमे खुआबऽ पड़त। हमर हृदय गति बढ़ि जायत, हाथ काँपऽ लागत। कहुना यत्न कऽ कऽ मुँह लग लऽ जेबनि आ ठोर परमे राखि देबनि आ ओ खाय लगती। तखन ओहो चमकैत एती, आँचर खसि पड़तनि, ठीक करती, एकटा रसगुल्ला हाथमे उठा लेती, तखन कहती, एकदिसाहे नहि, हमरो हाथसँ खाय पड़त आ जाबत हम मना करबनि ताबत ओहो हाथमे रसगुल्ला लऽ कऽ हमरा ठोर पर राखि देती। एह, ओहन रसगुल्लाक स्वाद, ई स्वाद कतऽ भेटत? आ हम पहुँच जाइत छी ओकील साहबक डेरा। दिनक 3 बजैत हेतैक। दिसम्बर थिकैक। साँझ तैँ साँझ लगै छै। बाहर बरण्डापर एक 10 बरखक बटुक ठाढ़ रहथि। पुछलियनि जे माधवजी छथि? ओ कहलनि जे के मिसरजी? हँ छथि। हुनक संग लागल घरमे पहुँचलहुँ। माधवजी तौनी ओढ़ने फोँफ कटैत रहथि। हम उठबैत कहलियै, माधवजी कतेक सुतब यौ? माधवजी धड़फड़ा कऽ उठला। आँखिपर विश्वास नहि भेलनि। बजला, अहाँ अहाँ कहिया अयलहुँ? हमरा तऽ होइत छल जे हमरा बिसरिए गेल हैब। हम कहलियनि जे कहू, हम अहाँके बिसरि सकै छी? फेर बड़ी काल धरि गप्प होइत रहल। हमही पुछलियनि जे भौजी कतहु गेल छथि की? माधवजी उठला उठला कहलनि, चलू ने भीतर, कोठलीमे केओ नहि छै। हम माधवजीक संग भीतर कोठलीमे प्रवेश कयलहुँ। दृश्य देखि कऽ सम्पूर्ण कल्पना चकनाचूर भऽ गेल। खाटपर एकटा स्त्री पड़ल छथि। हमरा मानऽ पड़ल जे इएह माधवजीक पत्नी छथिन। हमरा देखिते उठि कऽ बैसली। हमहूँ एक कातमे बैसलहुँ। कान्तिहीन शरीर, कहियो गोर रहल हेती, मुदा आब तऽ पिण्डश्यामोपर कारी करिछाँह लगैत छथि। आँखि धसल, गाल पचकल, शरीरपर कतहु माउस नहि, मात्र हड्डी। कातमे एकटा एक बरखक बच्चा पड़ल, कोरामे एकटा नवजात शिशु, आँचरमे दूध पियाबैत माधवजीक पत्नी। हमरा मोन हमर मोन हाहाकार कऽ उठल। सूतल बच्चा कानऽ लगलै। दूध पियाबऽ ओकरा एकटा गदेला पर सुता देलथिन आ फेर कनैत बच्चाके कोरामे लऽ कऽ दूध पियाबऽ लगलखिन। प्रायः दाँत काटि देलकनि। ओ इस! ओ एहिपर मे थापड़ लगा देलथिन। ओ जोर-जोरसँ कानऽ लगलै। हमरा बैसल नहि भेल। आस्तेसँ उठलहुँ। एकटा करुण स्वरमे बहरेलै, इएह होइ? इएह होइ कि जलखै केने जाउ ने। हम द्रवित भऽ उठल रही। कहलियनि, नहि नहि, एकर प्रयोजन नहि छै। हम जलखै कऽ कऽ चलल रही। माधवजीक संगे ओकील साहेबक डेरासँ बाहर भऽ दुनू गोटे घूमऽ विदा भेलहुँ। चुपचाप, कोनो गप्प नहि। गंगासागर पोखरि लग हम चबूतरा पर बैसल रही आ ओ पलथा लगा काली मन्दिरमे भाव-विह्वल भेल प्रार्थना करय लगलाह। न मन्त्रं न यन्त्रं तदपि च न जानू अस्तुतमहो। फरवरी 77। उपसंहार बड़ा कारुणिक छै श्रोतागण। माधवजी आब बराबर हॉस्टलमे रहै छथि, सासुर कम जाइ छथि, अपितु नहिए जाइ छथि। करीब दिनक 1 बजैत हेतै, हम हुनका रूम पहुँचलहुँ। माधवजी फेर अपना अपन महागाथा शुरू केलनि। कहऽ लगलाह जे अहाँके तऽ बेस परिचय अछि, राजनीतिमे लागल रहै छी, कतहु प्राइवेट फर्ममे रखबा ने दिअ। हम कहलियनि से ओतऽ कतेक देत अहाँके? माधवजी कहलनि 200 तऽ दऽ देबाक चाही, 4-5 टा ट्यूशन कऽ लेब, 400 भऽ जायत, 200 पत्नीके पठायल करबनि आ 200सँ अपन खर्चा चलायब। एतबेमे डाकपिन एकटा पत्र देलकनि। माधवजी लिफाफा फाड़ि कऽ पत्र बाहर केलनि, पढ़ऽ लगलाह। पढ़ैत पढ़ैत पढ़ल भऽ गेलनि तखन कँपैत हाथसँ पत्र टेबुलपर राखि देलथिन आ अपन अपने पएरसँ माथ धरि चादरि ओढ़ि कऽ पड़ि रहलाह। हम हड़बड़ा कऽ पुछलियनि जे माधवजी, माधवजी की भेल? माधवजी किछु नहि बजलाह। हम देह झकझोरैत पुछलियनि जे माधवजी की लिखल छल ओहि पत्रमे? फेर किछु नहि बजलाह। हम टेबुलपर पत्र उठा कऽ पढ़ऽ लगलहुँ। चरण कमलमे सादर प्रणाम। नीक होअए जे हम मरि गेल रहितहुँ। किया किया दरभंगा अस्पतालसँ वापस अयलहुँ? नोर बहबैत जीबैत छी। मरि गेल रहितहुँ तऽ मुक्ति भऽ गेल रहितए, हँसैत रहितहुँ। कोन दुख रहितए, कोन पीड़ा रहितए, हँसैत रहितहुँ, हा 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 अट्टहास करैत रहितहुँ। मुदा एखन बताहि बनल छी, कानक कर्णफूल बन्धक लगा चुकल छी। बाबू बच्चाकेँ बिलैती दूध देब 2 माससँ बन्द कऽ देने छथि। कतहु करितहुँ की? कान रहत तऽ कर्णफूल भऽ जायत, मुदा बच्चा की बिन दूधक जीबि सकै छै? बाबुएके कोन दोख छै? फेर हमर छोट बहिन कपारपर छथिन, गामे गामे बौआयल फिरै छथि, एकटा क्रोध हमरापर झाड़ैत छथि। अपन निन्दा सुनल नहि जाइत अछि, मुदा अहाँ अपन निन्दा सुनल जाइत अछि, मुदा अहाँक निन्दा सुनल सुनब असहज भऽ जाइत अछि। अपमान सहैत सहैत होइए जे हमहूँ कूदि कऽ सती जकाँ आगिके ज्वालामे प्राण दऽ दी। प्राणो दऽ कऽ की आश्चर्य, प्राणो दऽ दऽ दी तऽ कोनो आश्चर्य नहि। हमरा मरलापर अहाँ कानब नहि। अहाँ पुरुष छी, अपनाके अपनासँ चुनिकऽ कोनो सुन्दर स्त्रीसँ विवाह कऽ लेब। हमरा जे जे अहाँ पहिल भेँटमे औँठी देने रही से सोहाग लए अहाँ बियाह कऽ लेब। बियाह? अहाँ फेर विवाह करब? नहि नहि, कथमपि नहि। हमर 2 गोट बच्चाके की हेतै? के देखतै? के देतै पानि? के पियेतै दूध? पुरुषक कोन ठेकान? हम नहि मरब। पीलनि तऽ विष कहाँ भेलनि किछु महादेवके? हम विष पीबैत रहब, जीबैत रहब। अहाँके कोन दोख दिअ? मुदा आबो हमर हँ बात मानू। कतहु केहनो नौकरी ताकि लिअ, मड़ुआ रोटी खायब, रहब रहब मुदा अहीँके सङ्गे हम अहीँके गुलाब। आ ओ माधवजीके मन बहटारबाक लेल, गाँधी घाट घुमेबाक लेल अपने छियनि अनने छियनि हम। हठात पाथरपर बैसल माधवजी चिचिया उठलाह, हम डूबि रहल छी, डूबि रहल छी सौँसे जले। जले जल, हँ सौँसे साँस कोना लेब यौ, मोन औना रहल अछि, पत्नीके की भेलै, बच्चा सभक की हेतै। साथ साथ हमरो तन्द्रा भङ्ग भेल। डाँटि डाँट उठि उठिकऽ लग जाकऽ पुछलियनि जे माधवजी की भेल, की भऽ गेल? ओ निस्पन्द भेल बैसल रहलाह। देहके झकझोरैत पुछलियनि, कहू की भेल? माधवजी कहलनि, पुछू हमरासँ जे हम एखन की सोचि रहल छी छलहुँ। हम बकर बकर मुँह ताकऽ लगलियनि। माधवजी कहऽ लगलाह, देखै नहि छियै गंगा पर नाव एहि कातसँ ओहि कात जाइत छै। हम कहलियनि, जाइत तऽ छै। माधवजी कहलनि, हम आ अहाँ नाव पर चढ़ि कऽ ओहि पार घूमऽ चलितहुँ। हम कहलियनि, आ तखन? माधवजी कहलनि, आ तखन जखन नाव बीच धारामे अबितै तऽ हम सोझे गंगामे कूदि पड़ितहुँ। फेर गंगा दिस तकैत माधवजी बजलाह, मुदा आब की हम अपन इच्छासँ मरियो सकैत छी? हम कहलियनि जे एहन बात के सोचए, मुदा हमरा मुदा हमर बात जेना ओ नहि सुनलनि। आँखिके दुनू कोर भरि अयलनि। बजलाह, आर कतेक दिन? आर कतेक दिन पिघलैत रहब मोम जकाँ, बर्फ जकाँ? तऽ बेस श्रोतागण, उपसंहार बड़ा कारुणिक छलै। एहि मोम जकाँ बर्फ जकाँके अपन प्रतिक्रिया राखब। अमरनाथ जीके सब तरहके रचना सब छनि आओर कए गो रचना सब रखलहुँ हँ, आर हिनकर बहुत रचना सब निम्मन निम्मन रचना सब छै। जरूर पटल परमे राखब। अपन प्रतिक्रिया अहाँ सब निरन्तर रखैत रहब। जगदम्बा कृपा अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।